आइ महाशिवरात्रि के दिने भगवान शिव के विवाह के दिन हम उपस्थित छी नवनाथ में एक नाथ बाबा शिलानाथ के प्रांगण में। प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर आ जनकपुर के चारू तरफ शिवलिंग के स्थापना कयल गेल। आ शिलानाथ सिलवत्ती के प्राचीन काल से नाम है, जेना कि अपने सब जानते छी। आ एकटा सलहेसक गीत में सेहो अहाँ सुनने हेबै कि बर बर भक्ति हम ईश्वर से केली शिलानाथ सिलवत्ती पूजली। हम अखन उपस्थित छी शिलानाथ धाम में आ आइ महाशिवरात्रि के दिन आ एहिठाम जे से श्रृंगार पूजा सब हैत। ओना हम अखन शाम के समय में उपस्थित छी, अखन तऽ ओना श्रृंगार पूजा नहीं भऽ रहल है। चलू आगा शिलानाथ सिलवत्ती के दर्शन कराबऽ जा रहल छी। आ एहिठाम श्रद्धालु महिला सब भोला बाबा के गीत गाबि कऽ गोहरा रहल छथिन। आ ई सब जे से अखन एहिठाम बैठल रहथिन जाबे तक कि विवाह के कार्यक्रम सम्पन्न नहि होइ। आ एहिठाम देख रहल छी कि जे पूजा पाठ किछु सेहो भऽ रहल अइ। तऽ आउ पंडित जी से बुझै छी कि अखन अहाँ कोन पूजा करा रहल छी आ विवाह के कार्यक्रम कखनसँ आरम्भ हैत। पंडित जी कोन चीज के पूजा अखन करा रहल छी? त्रयोदशी व्रत उद्यापन करै छथिन। अच्छा, एहिके बाद मतलब जेना आइ शिवरात्रि है, मतलब तऽ ओहिके तऽ नहि कुछ, मतलब त्रयोदशी के ही भेल। हाँ, ई त्रयोदशी के भेल। आ जे चतुर्दशी के सेहो होइ छै। अच्छा, जे मानि लिअ सालमे 24टा चतुर्दशी होइ छै, ओ करै छथिन। तकरा बाद हुनका इच्छा भेलनि जे हम आब हमरा नहि हैत व्रत कयल, तऽ ओकर उद्यापन करै उद्यापन भऽ रहल। हाँ, अच्छा, तऽ ई त्रयोदशी के उद्यापन छै। आ जे केओ चतुर्दशी के उद्यापन करथिन ओ 8 बजे राति के बाद में करथिन। अच्छा, आ विवाह वाला जे कार्यक्रम से कखन हैत? एहिठाम होइ छै कि नहि होइ छै? हाँ, होइ छै। एहिठाम पंडाजी से संपर्क करियौ। अच्छा, अहाँके नहि मालूम? ठीक। हाँ, तऽ ई पंडित जी कहै छथिन कि जे हम तऽ पूजा कए रहल छी अपन, लेकिन एहिठाम विवाह के कार्यक्रम की केना हैत से एहिके पंडाजी से बुझियौ। एहिके पंडाजी सबसे बुझलियनि तऽ हुनका सबके कहनाम अइ कि राति लगभग 8:30 बजे के बाद जे से विवाह के कार्यक्रम है शुरू हैत आ देर राति तक होइत रहत। तऽ हम ओना राति तक अखन तऽ शामेमे छी, तऽ जे जेना होइए से कवर कऽ कऽ आउ अगाड़ी नवनाथ में एक नाथ बाबा शिलानाथ के दर्शन करा रहल छी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आ आउ आगा आब बढ़ि रहल छी। आ आगा सिलवत्ती यानी माँ पार्वती आइ बाबा भोला के आ माँ पार्वती के विवाह के दिन आ ओहिके उपलक्ष्य पर विवाह महोत्सव सम्पूर्ण भारत में जतऽ तक हिन्दू धर्मावलम्बी मनबैया। तऽ आउ अगाड़ी माँ पार्वती के सेहो दर्शन करबै छी। ओना कंपाउंड में और बहुत रास मंदिर सब अइ, लेकिन चलू पहिले हम माँ पार्वती के दर्शन करबै छी। ओना मंदिर कंपाउंड में राधा कृष्ण, प्रभु राम जी के, हनुमान जी के और बहुत रास देवी देवता सबके मंदिर अइ। आ बहुत नीक लगैया पूरा मंदिर कंपाउंड आइ सजाओल आ जगमगा रहल अइ। आउ अगाड़ी भवानी माँ पार्वती के दर्शन करै छी। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विद्या रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दया रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। एहि संग एहि वीडियो से अखन विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।